और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। आइए फुआ, कथी ले गेल छले अहाँ ओकरा घरे? हमरा कहबो ने केलिए, चुपे चुपे चल गेलिए कैले? वही बम बम के खोज खातिर कि घर में नुका के त नहीं रखने है। त नहीं छलै? नहीं छलै हे, वास्तव में कनिया कतौ नहीं साँचो के हेरा गेल है। गदैया गदैया, ये फुआ बड़का अतरज वाला बात भेलै। अपना बाड़ी में से ओकरा ल गेलै त ल गेलै के? हे कनिया, धोखो से जे कोई मार देने होते या मर गेल होते त पुलिसवा सब बड़ चालू होई है, केहनो का पता लगाइए लेते अपना सब के। ये फुआ, ये यहाँ के बात पर हम केहन काम करली। हम कहै छली त अहाँ कथी कहै छलियै? नहीं कनिया, हम उठा के आनै छियै, बान्हि के रखबै त तोरा दिस भऽ जेतौ। हमरा दिस की हेतै? अहाँ त हमरा फंसा के राखि देली। गदैया गदैया, पुलिस के डंडा जे जखन लगतै त हमर माय के याद औतै। ओ भगवान। हाँ कनिया, कैला एते डराइ छा? आँय, केहन केहन पुलिस थाना हम चलबै छियै, गाम वाली के साथ में छा तू, कैला टेंशन लै छा? ये फुआ, एगो बात बताउ त, एकरा त किडनैप करने छलियै त अहाँ बुझै छलियै, हम दोसर कोई त नहीं बुझै है। हाँ कनिया, हमरे आ तोरे मालूम छो, घूमबै छा कैला कहो न कोन बात है पर छा क। ये फुआ, कथी करै छी? बिजली के उल्टे जाल में फंसबै छी आ जते गौआ है ने सबके कहबै घर वाला के मरबा देलकै बिजली, के जाने है से फ्रूटी करलकै आ ओकर फुआ। हाँ कनिया, छो बेर तू सही दिमाग लगैला ह, यह काम करऽ पड़तै। चल कनिया घरे चलो। दीदी अहाँ घरे जाओ आ खा लेब, हम जाइ छी खनी खेत देखने आबै छी। हाँ त जा रहा है, जल्दी चल यहाँ खेत देख कऽ। जाओ ना अहाँ। ठीक छै। गे फुआ, तोरा तो हम घिरनी जकाँ नचेबो आ तोरा पत्तो ने चलतो। हमरे नाम है फ्रूटी। पोठिया नहीं करे ना पोठिया, पोठिया पोठिया तोरा भगवान के क्रिया। पोठिया पोठिया तू ना कर पोठिया, अरे पोठिया। दो दिन नहीं जाय छै खेत में त सब दिन और के मन होइत रहे पूरा खेसारी उजाड़ लू, हम अपना घर में घुसा लू। सब दिन और जाय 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 कतऽ जाय छी चिकन मोही? कथी भेलो? हम तोरा टोकलियो जे तू हमरा टोकली। गए आब तू हमरा कैला टोकबी? तोहर इच्छा पूरा भ गेलौ ने, साइके त खून करबाइए देलही आ तब छा भरि मांग सेनुर करने गई निर्लज्जिया। ला शरम उठा के पी लेने छी। तू सब हमरा जिया दिया नहीं चाहे छी? हैं, अपने घर वाला कोई मरा देतै? पागल भ गेल छी, दिमाग नहीं हो कनिको, एहन बात बाजै छी। ए उल्टे हम एहन बात बाजै छै गई। तू नहीं मरबलही त हम मरबा देलियै साई के। हमरा ला छलै कि तोरा ला छलो गई गाय मुँह वाली? हमरा ला रहे, एकर मतलब कथी? हम ही मरा देलियै? आँय, तू सब एते टेंशन दै छी हमरा? हमरे टा साई रहे कि तोरा साई रहो, तोरा घर वाला रहो? कहाँ मन में फुराय हो जे जाइ छै जोरे जोरे संग भ के खोजै छै घर वाला के? तोरा सबके कनिको चिंता फिकिर छौ? हमरा नहीं है फिकर से हमर साई कतऽ है। आँय, 4 बजे भोर से हम खोजै छी क कथी मन बुझा। अभी तक हम खेने नहीं छै दोचियाही अपना हमे भरि थरिया हुरने जाले। तू कुछो करौने नहीं छी ताले हमरा कैले ने कहली गाय फ्रूटी नहीं भेटे हो, बम बम नहीं हो घरे से कहली तू एको बारी हमरा? हाँ, हम तोरा नहीं कहलियो से गलती भ गेलै हमरा से, लेकिन दीदी तोरा नहीं कहलका जे दुलारी के भैया क्या दिन से लापता है से बात? कोना दीदी फीदी के हम नहीं जानै छियै आ तू कैले ना करबलही नै से हमहूँ बुझै छियै। बम बम जिंदा रहितौ त तोरा त फाट त नहीं दैतौ आधा, आ बम बम मर जेतै त फ्रूटी से आधा फाट ल ले। हमरा में धन संपत्ति से कोनो लोभ लालच नहीं। धन संपत्ति के लोभ त तोरा हो जे घर वाला से छाल के कपड़ा ना पर सबटा संपत्ति का लेली, उनके हमरे ताना मारे छै। रे दादा रे दादा, के उल्टे काने हम तोरा ताना मारे छै। हो भगवान, गई बजै से पहिले तोहर जी कैला न करे खसि पड़लो गे धोछियाही। नीक बात कहै छियौ त छेद दै हौ, तेहे दुआरे मन है राजनीति करू। राजनीति करऽ नहीं देबौ, हमरे नाम है फ्रूटी। तोरा ने जिया देबौ ने मरऽ देबौ। हुकुर हुकुर ने करलियै ने त फेर कथी ले? आब हमरा शंका मारैया जे तोहर या फुआ के हाथ हो दुलारी भैया के लापता करे में, बुझली कि नहीं? गई तोरा कहला से भ जेतै, तू जे है कभी से हम मान लेबै। तोरे बुद्धि से हम चलै छियै, हमरा नहीं है बुद्धि देने भगवान। गे बुझलिए तू हमर बात नहीं मानबी, लेकिन पुलिसो प्रशासन से तू बच जबी आय ओकरो अगर तू झूठ बजबी उ त दूध का दूध आ पानी का पानी बेरा देतो। ए पुलिस प्रशासन तोहर साई हा कि तोहर बाप हो कि तोहर नाना हो आ गए धोछिया ही। हमरा सन मर्द आदमी से नहीं सकबै लेकिन हम कानून का सहारा लेबै। कानून हमरा घर वाला का खोज के लाइफ दे दे बुझली कि नहीं? ए हमरा ला एक मुंह नै चियार एक धो देबो मुंह में औरिया चियार देबो आरो बकरी जका गिर जाइत रहिया। जो अपन काम कर का जो गए धोछिया ही सबके खा के बैठबी ही तू गला पे मसाला धऽ के पीस नै देलियो नै त फेर कथी ले दिया के दिया पुलिस ल जेते कंप्लेन करैला पुलिस तक पुगा देबो तब ना। हौ काका तू बड़ दिमाग चाटे छ। हो जाय छियै बैंक हम पैसा लगा देबो नै। ये यो पैसा देल 20,000 रुपया त की भ गेलै तोरा हम नहीं देने छियै अगला महीना में। तू बड़ दिमाग खराब करे छ हमरा। हां जाय ल राख। बड़ी टेंशन देव कते देर तू अथी देर हमरा फोन कर देला हमरा पता नहीं लगा किया। बम बम भैया ओ रुको ना ओ कथी वाला केला भागे छ। ओ ओ बम भैया ओ ओ सुना ना केला भागे ओ केला करे जी रहा ना तू मर ओ हेला का कथी चिरा ना तू केला डराय छ हमरा से हमरा नहीं चिनै छ। तोरा हम नहीं कुछो करै छियै। ओ तोरा मालूम छ तोरा घर के लोग बड़ परेशान है बिजली भाभी खोजे है। हो घरे खोजे है आदमी सब तोरा बुझला कैला परेशान छ। रुक ना कत कत भाई कनी ओ बम भैया हो ओ बम भैया हो ओ सुन ना हो ओ भगवान एकरा की भेलै ग हमरो नहीं चिन्हे कोनो मति गति नहीं एकरा होश में है नहीं। पहिने हमरा बैंक के पैसा छोड़ गोली मार पहिने हमरा घरे खबर करऽ पड़तै की। बिजलियो कब तक चलि गेलै कुछ थाए पता नहीं कहाँ देखै छी ओकरा हम घरे। बिजली कतऽ गेल छलियै अहाँ घर दुआर छोड़ के? कतऽ जेबै ओकरे गेल छलियै खोज चौरी दिस लेकिन नहीं भेटलै। बिजली ओ आब अहाँके भेटबो नहीं करत ओकरा बिसरि जाउ ना अहाँ। केना के बिसरि जाइए ओ कोनो सामान है जे हेरा गेलै तऽ भूलि जेबै? कहू ना अहाँके भेटल ग? हाँ यौ बिजली ओ हमरा भेटल छलैया। भेटल छल ग? तू है कतऽ ओकरा घरे लग किया नहीं एलियै? आयो बिजली उ घरे आबऽ चाहती तब ने ओकरा हम लऽ के एबै ती कथी जबरदस्ती ओकरा लऽ के हम? जबरदस्ती? आयो बटिया उ कहलक का अहाँके कथी से? सुनऽ चाहै छी अहाँ? हाँ तऽ लू सुनू। बाप रे बा जेना फूनी नहीं पड़ैत रहे ओना शीत गिरी आते ठंडी में ई बम बम कतऽ चलि गेलै नहीं चलि गेलै हमरा हैरान कऽ के राखि देने कते जार लगी है अते ठंडी में बम बम भेट नहीं रहल है आ ओकरा चक्कर में बिजलियो परेशान है। देखी छी ई खाली भेट हो तब एकरा हम कथी करै छी से। ओ बम बम ए हे मर्दे एनी आवा त एनी आवा न तू हो तू आदमी छाती पैजामा आय तू घर दुआर छोड़ के कतऽ भगी छ आय? हे पठिया तू एना चढ़ बढ़ के कला बजै छ हम घर में रहू चाहे घर छोड़ के जाओ वैसे तोरा कोन मतलब? हो बम बम हो एना केला बजी छ हो तोरा चक्कर में बिजली अभी कते परेशानी सो मालूम न है। हे उ परेशान रहो चाहे मर जाओ वैसे हमरा कोई मतलब नहीं हम के छी बिजली के जे हमरा लागी परेशान ही। आयो बम बम तू एना केला बजी छ हो तोरा तब धोके दिया के छलो बिजली के तो ओकरा जिंदगी में तू कैला आइलो? रे पठिया न कहियो ओकरा से प्रेम कैली हम आ न कहियो करबै ई त एगो झूठ मूठ के देखावा रहलिए चाल रहलिए हमर। बम बम हे तोरा हाथ जोड़ के गोर लगे छियो तू चला न तोरा बेगर नहीं बिजली नहीं जिया सकियो मर जते यार बात बुझा न चला न तू। एके गो बात तोरा 50 बेर कहियो उ मर जाओ चाहे जर जाओ ओकरा से हमरा कोई मतलब नहीं। आ सुन भला आदमी के काम चुपचाप चल जाओ यहाँ से जो। अब तू नहीं जेबा तो हम कथी करियो जाय छला। बुझलियै आय पटिया हम जिंदगी में नहीं सोचना चलिए जब बम बम हमरा फिर से धोखा दे देते। पुरना सब बात भुला के ओकरा अपना दिल में हम जगह दिलिए से इंसान हमरा बारे में ना केना के कहल गए केना कहल गेलै। हमरा तो विश्वास न हुए जे बम बम ई बात कहल के। बिजली हम अहाँके कहने रहिए ने इंसान के जेहन व्यवहार रहे तेने रहे आय उ कहियो नहीं बदली है, लेकिन अहाँ हमरा बात पर भरोसा नहीं केली बिजली। कथी करू पटिया ओकरा हमरा जिंदगी से जाइए के चले तो सही से मुँह कह दिए नहीं जे हम जाइ छी आ हमरा पसीन नहीं छी तो झूठे के नाटक करे ले कैले हमरा जिंदगी में। हे बिजली हे अहाँ नहीं कानू, अहाँ जे कनी छी ने तो हमरा कनाइ लगी बुझलियै। यो उ चलि गेली तऽ की भऽ गेलै, हम छी ने अहाँके धाल भऽ के थार भेल। पटिया आब हमरा से ई जिंदगी नहीं कटात नहीं होत आब हमरा जियल। ओना हमर सब दिन दिन रात हमरा ताना मारे यानी हमर घर वाला हमरा साथ धोखा केलकै। हम ककर मुँह देख के जीबै ई जिंदगी किया कर हमरा लागी सब दुश्मन है दुश्मन। हम मर जाए पटिया आब हम जिए नहीं चाहै छी। हे बिजली बिजली अहाँ ओहन बात कैला बजै छी बिजली? अहाँके हमर क्रिया अहाँ एहन कदम नहीं उठाओ, अहाँ जे मरि जेबै तो हम केकर सहारे जीबै से कहू तऽ। यो बिजली कि अहाँ दोसर के खातिर अपन जिंदगी बर्बाद कऽ लेबै? आय बात बुझऽ के कोशिश करू ना। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।